आदरणीय दर्शक वृंद नमस्कार। अपन विशेष में स्वागत करै छी। हम अजय शाह शिवाली। आइ एकटा ऐतिहासिक दिन, जहिया सँ मधेश विद्रोह शुरू भेल रहे, 2063 साल माघ 5 गते, जहिया मधेसी विद्यार्थी रमेश महतो के छाती पर गोली प्रहार कयल गेलै माओवादी द्वारा आ लहान में भेल ई घटना में एहिके बाद मधेश विद्रोह शुरू भेलै या कही मधेशमे एक किसिमसँ आगि लागि गेलै। एकर बाद 3-3 बेर आंदोलन भेलै, 117 गोटेके शहादत देबऽ पड़लै। आइ इहे शहादतके याद करैके दिन छै, 14हम बलिदानी दिवस। आइ बलिदानी दिवस पर चर्चा करऽ जा रहल छी। आइ 14 वर्षके उपलब्धि की रहलै, तऽ मधेसी सबके की की अधिकार भेटलै, आइ एहि विषय पर चर्चा कऽ रहल छी। अखन जुड़ल छै मधेश आंदोलन आ मधेशवाद पर पीएचडी केने, विद्यावारिधि केने डॉक्टर राजेश अहिराज। आइ हुनकर विश्लेषण सुनऽ जा रहल छियै कि ओ एहि 14 वर्षके उपलब्धिके केना कऽ लऽ रहल छै। सबसँ पहिले डॉक्टर साहेबके स्वागत करै छी। डॉक्टर साहेब, कार्यक्रममे स्वागत छै। धन्यवाद, प्रणाम सब दर्शक। शुरुआत हम एहि विषयसँ करऽ चाहब कि आइ 14हम बलिदानी दिवस छै, एकरा अपने केना के याद करै छी? देखियौ, 117 टा जे मधेशक शहीद सब छलखिन हेँ, जे अपन पुस्ताके लेल, अपन भविष्यके लेल, अपन मधेशके माटि पानिके समृद्धिके लेल, समानताके लेल अपन जीवन उत्सर्ग कऽ देलखिन, हुनका सबके प्रति सबसे पहिले हमर हार्दिक नमन अछि। ओकर बाद मधेशमे तकरीबन 381 गैर न्यायिक हत्या, हजारों युवा सब गैर न्यायिक हिरासत और लाखों परिवार मधेश आंदोलन से प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रूप से प्रताड़ित भेल छै। मधेश बंद के नाम पर बहुत लोग के रोजी रोटी बर्बाद भऽ गेलै। कर्जा और बेरोजगारी एहन स्थिति बना देलकै जे 15,000 20,000 के नौकरी के लेल मधेश छोड़ के, देश छोड़ के बाहर जाय पड़लै। ई सब व्यथिति के केंद्र में रखैत हमरा लगैया जे सही अर्थ में मधेश के संगे दू किसिम के अन्याय भेलै। एकटा राष्ट्रीय पार्टी सब तऽ मधेश के लुटलै लुटलै, मधेश केंद्रित दल के नेता सब मधेश के ठगि लेलकै। अपने स्वसामुदायिक नेता से ठगायल मधेसी सब अब आइ के समय में फिर से निकास और फिर से नया कोनो सपना, कोनो सोच के साथ अखन जीव रहल छै। और 14हम बलिदानी दिवस तक पहुंचता के बावजूद भी मधेश के शिक्षा, स्वास्थ्य, मधेश के नागरिक के जीवन स्तर और मधेश के आम नागरिक के कोनो भी किस्म के सोच सार्थकता प्रदान नहीं करते। हाँ, मुट्ठी भर नेता, मुट्ठी भर ओकर लठैत कार्यकर्ता और मुट्ठी भर ठेकेदार सब धनिक भऽ गेलै। राजनीति के नाम पर बिचौलिया के काज भेलै जे कांग्रेस के गाइड पर ही और पूरा मधेश कांग्रेस के गाइड पर ही, जे कांग्रेस मधेश के पक्ष में नहीं छै, विपक्ष में छै, मधेश के धोखा देलकै कांग्रेस के कऽ और पूरा मधेश से कांग्रेस से वोट जमा कऽ कऽ आ फेर कांग्रेसे के बुझा के 2-4टा मंत्री पद लऽ लेलकै। एमाले मधेश विरोधी छै, मधेश के पक्ष में नहीं बजै छै, ओ सब मधेश के शोषण केलकै कहि कऽ पूरा मधेश एमाले के विरोध कऽ कऽ आ 2-4टा कथी कहै छै 2-4 बोरा मत जमा कऽ कऽ आ फेर उहे एमाले के पार्टी कार्यालय में जाके मत बुझा कऽ लिखित समर्थन दऽ कऽ वही एमाले के लोक सबके संगे सरकार में चलि गेलै। ई संविधान हमरा सबके पक्ष में नहि छै कहि कऽ अपन बोह बेटे के, अपन बेटा के, सार के, बहनोई के, भतीजा के, भाई के, ममियोत भाई के, ई सबके सांसद बना लेलकै, 2-4टा सीट बेच लेलकै। ई सरकार मधेश के संगे अन्याय करै छै कहि कऽ जे 2-4टा कोटा लगै राजदूत के, संवैधानिक पद के 2-4टा जे कोटा सब आयल छलैया ओ सब की तऽ परिवार के लोक के दऽ देलकै, की तऽ गाहक खोज के बेच देलकै। हाँ, ई सब भेलै, मुट्ठी भर नेता सब धनिक भऽ गेलै। मतलब अपने ई कहि रहल छियै कि मधेश जी 3-3 बेर मधेश आंदोलन भेलै, 117 गोटे शहादत देलखिन, लेकिन उपलब्धि शून्य रहलै, से अपने कहि रहल छियै? हम उपलब्धि तऽ नकारात्मक देख रहल छी जे मधेश में अराजकता बढ़ि गेलै, मधेश में महिला हिंसा बढ़ि गेलै, मधेश में बेरोजगारी बढ़ि गेलै, मधेश में राजनीतिक कार्यकर्ता सब लठैत के रूप में, राजनीतिक दास के रूप में अगाडि बढ़लै, जे जातीय राजनीति के रूप दऽ देलकै। मधेश में हत्या हिंसा बढ़ि गेलै, मधेश में व्यापारिक घाटा बढ़ि गेलै, मधेश के खेत सब उपजनी विहीन होय लगलै, मधेश में आग लागी, शीतलहर, बाढ़ि सबके समस्या बढ़ि गेलै, चूड़े विनाश भऽ गेलै, मधेश के जंगल कटान भऽ गेलै, और मधेश में कर्मचारी सब लूटक लेल आयब और लूटि कऽ धनिक भऽ जायब, एहि प्रवृत्ति के ई अपने अपने कहि रहल छी ई नकारात्मक उपलब्धि छै। 2063 सालसँ अखन धरिके बात करी तऽ 14 साल बीत चुकलै। उपलब्धिके बात कयल जाय, उपलब्धि की रहलै? कि पूर्ण रूपमे सब चीज किछु नकारात्मक रहलै? उपलब्धि एकेटा रहलै जे मधेश के मुद्दा अब गैर मधेसी दल सब भी ई समस्या छै, मधेश के जनता नेपाल में छै कहि के बुझ गेल, ई एकटा उपलब्धि रहलै। लेकिन घाटा के संख्या देखबै तऽ बहुत लंबा लिस्ट छै। अहाँके बताबी जे मधेश केंद्रित दल सब सरकार में जाय के लेल 2064 के बाद जे आंदोलन अपने कहलहुँ हँ, ओहि आंदोलन के बाद सरकार में जाकर 71 टा मंत्रालय लऽ चुकल छै। केंद्रीय सरकार के बात कर रहल छी, प्रदेश सरकार के बात नहीं कर रहल छी। 71 टा मंत्रालय, 2-2 बेर 3-3 बेर उप प्रधानमंत्री बनि गेलै। प्रधानमंत्री बाहेक शायदे कोनो मंत्रालय हेतै जे मधेश केंद्रित दल से लोग जीत के नहीं पहुंचले। लेकिन मधेश में एकोटा विश्वविद्यालय नहीं खुललै, मधेश में हुलाकी सड़क ठीक से नहीं बन सकलै, मधेश में कोनो नया सड़क जे पूर्व से पश्चिम तक भेल होय कतौ नहीं दिखाई देलकै, मधेश में एहन कोनो रोजगार, एहन कोनो बड़का फैक्ट्री कतौ नहीं बैठलै, मधेश में स्वरोजगार के एहन कोनो बड़का अभियान कतौ नहीं भेटलै। हाँ, 2000 आईसी के साइकिल नेपाल में लाइव कऽ 14,000 के बिल बना के बेटी पढ़ाओ बेटी बचाओ के अभियान शुरू भऽ गेल। बेटी पढ़ाओ बेटी बचाओ के नारा लगलै, लेकिन कैबिनेट में एकोटा मधेश के बेटी मंत्री नहीं बन सकलै। बेटी पढ़ाओ बेटी बचाओ के नारा लगलै, लेकिन मधेश के प्रदेश नंबर 2 के सरकार जे जतेक आयोग सब बनल है, जतेक समिति सब बनल है, ओहि समय बेटी के प्रधानता नहीं भेटल। ई सब की भऽ गेलै अपने के जे राजनीतिक धंधा के रूप में, आमदनी के रूप में एहनो कतौ भेलैया जे मधेश के विकास के लेल आयल बजट में मधेशीय पार्टी के, मधेश केंद्रीय दल के लोग मंत्री हुए 80% कमीशन खा जाए, ओ केकरा लूटि रहल छै? कोनो पहाड़ के लेल आयल बजट छलैया? तऽ अपने समुदाय के लूटी, अपने गांव के लूटी, अपने टोला के लूटी, अपने जनता के राहत में भ्रष्टाचार करी, अपने जनता के लेल आयल चाउर दाल में कमीशन खा के सड़ल पाकल चाउर दी, ओ राजनीति भेलै? जी, अपने जेना कहि रहल छी कि हमरा बता दिअ 64 के बाद आइ तक वैदेशिक रोजगार में जाय वाला के युवा के संख्या घट रहल कि बढ़ रहल छै? तऽ जे युवा श्रम कऽ सकै छै, जे युवा खेत खन सकै छै, जे युवा विकास कऽ सकै छै, ओहि तरह के युवा के अहाँ विदेश पलायन करय में बाध्य कऽ देले छियै, तऽ अहाँ मधेश के पक्ष में राजनीति करै छियै कि विपक्ष में राजनीति करै छियै? हमरा बता दिअ कि मधेश में एकोटा कृषि मल के कारखाना किया नहीं खुललै? मधेश के मंत्री के एनजीओ सबके 2-2 करोड़, 4-4 करोड़, 5-5 करोड़ वितरण होतै। मतलब अपने अपने ई कहि रहल छियै जे अपने ई कहि रहल छियै कि अगर मधेश आंदोलन नहि होतियै तऽ अखन जे उपलब्धि हासिल भेल छै ओहिसँ बेसी होती, से अपने कहि रहल छियै? नहीं, हमर मान्यता है जे एकटा पहाड़ी दल से मधेश मतलब मधेश आंदोलन बेकार भऽ गेलै, से अपने कहि रहल छियै? मधेश आंदोलन नहि भेल रहितियै तऽ अधिक उपलब्धि हासिल होतियै? नहीं, हमर बुझाइ कथी है, पहिल बात ई आंदोलन नहीं छलैए, जन विद्रोह छलैए। ई कोनो नेता ई आंदोलन के नाम दऽ कऽ अपन खरखाई कमाई के जरूरी नहीं छै। ई जनता सब सीधा घर से निकलल छलैए, ई मधेश विद्रोह छलैए, राज्य के विरुद्ध में विद्रोह छलैए। लेकिन मधेश केंद्रित दल के नेता सब 9-9 टा समझौता करके सरकार में गेलै। कांग्रेस खराब छलै कहि कऽ मधेश में वोट लेलकै और कांग्रेसे संगे सरकार में चलि गेलै। एमाले खराब छलै कहि कऽ वोट लेलकै, एमाले संगे सरकार में चलि गेलै। माओवादी खराब छलै कहि कऽ वोट लेलकै, माओवादी संगे सरकार में गेलै। राजा मधेश के नहीं, ई तऽ मधेश केन्द्रित दल के तऽ एकटा मजबूरी छलै रे। मधेश केन्द्रित दल के तऽ मजबूरी छलै ने, अपना लग वर्चस्व नहि छलै, अपना लग ओतेक शक्ति नहि छलै, तऽ की करू? नहीं नहीं, कांग्रेस मिल कऽ तऽ जाय पड़तै। ठगि लेलक तऽ दोबारा अहाँ कांग्रेस संग किया गेलहुँ? अगर एमाले मधेश विरोधी छै तऽ एमाले के सरकार में 19 महीना कथी केलहुँ? कथी के मजबूरी छै? एक बेर अहाँ 65 साल में एमाले संगे ठगा गेली, फेर 70 साल में जेबै, आ फेर ठगा गेली, फेर 72 साल में जेबै? ई मजबूरी नहि छलैया। घूस खायके लेल मजबूरी नहि छै, चेक काटैके लेल मजबूरी नहि छै, भ्रष्टाचार करैके लेल मजबूरी नहि छै, अपन नाता गोता के नौकरी नियुक्ति देबऽके लेल मजबूरी नहि छै, लेकिन शहीद के परिवार के नियुक्ति देबऽ लेल मजबूरी छै। मधेश में विकास करैके लेल मजबूरी छै, मधेश में आयल बजट के भ्रष्टाचार करैके लेल मजबूरी छै। अपने गाँव के लेल बनल रोड के विकास के लेल आबे वाला बजट में से पहिले हमरा कमीशन दे तब तोरा काज देबो, ई कहनाइ मजबूरी छै। कथी के मजबूरी छै मधेसी नेता सबके? मधेश के लुटनाइ मजबूरी छै? हमरा बता दिअ। हम 71टा मंत्रालय के बात हम कहि रहल छी, हम तऽ अहाँके लिस्ट दे के बता सकै छी हम जे संचार मंत्रालय में 3 आदमी मंत्री बनलै। हम केंद्र के बात कहि रहल छी, जयप्रकाश गुप्ता, राजकिशोर यादव और सुनीता शाह। हमरा बता दिअ नेपाल टेलीविजन में एको सेकंड के कार्यक्रम किया नहीं चललै? किया नहीं मधेश में स्टेशन बनलै नेपाल टेलीविजन के? रेडियो नेपाल में किया नहीं मधेश केंद्रित कार्यक्रम शुरू भेलै? कथी के मजबूरी छलै? संचार मंत्रालय में ओ सब तऽ ई कहैत रहलै, ओ सब तऽ ई कहि रहल छै कि हमरा सब लग शक्ति कम छलै, जतबे शक्ति रहतै ततबे ने कऽ सकै छियै, तऽ हुनका सबके तऽ इएह अभिप्त रहलै। भेलहुँ हमर कहबै जे अहाँ नहि कऽ सकै छी तऽ अहाँ मंत्री किया भेलहुँ? कथी लेल मंत्री भेलहुँ अहाँ? अगर पहाड़ी सब हुलाकी सड़क नहीं बना देलकै कह के अहाँ मधेश में वोट लेलियै तऽ भौतिक योजना मंत्रालय में हम अहाँके बताबी जे भौतिक योजना मंत्रालय के हम अहाँके लिस्ट बता रहल छी। विजय गजदार, हृदय त्रिपाठी, ईश्वर दयाल मिश्रा, संजय शाह, करीमा बेगम, कलावती पासवान, ई सब कथी कलकै भौतिक योजना मंत्रालय? मधेश में शिक्षा के विकास नहीं भेलै ताहि के चलते आंदोलन भेलै, लोग शहादत देलकै, लेकिन शिक्षा मंत्री भेल रही रेणु यादव, रामचंद्र कुशवाहा, सर्वेनाथ शुक्ला, गोविंद चौधरी, ई सब मधेश में कोन शिक्षा के विकास कऽ देलकै? कतऽ यूनिवर्सिटी खुललै? कतऽ मधेश के डिग्री बिकाउ भेलै? कतऽ मधेश के शिक्षित युवा सब के रोजगारी भेटलै? मजबूरी कथी के छलै? कानून बमोजिम काज करे मजबूरी छलैया? अहाँके पद लेबे मजबूरी नहीं है, पद पर गेला पर मधेश में काज करे मजबूरी है तऽ मजबूरी मतलब नहीं जाओ। नेता सब किछु नहि केलकै से अपने कहि रहल छी मधेसी के लेल? हमर कहबै जे मधेश केंद्रित नेता सब मधेसी जनता के ठगलकै, अपने 1 करोड़ के गाड़ी किनलै आ मधेसी सहित के परिवार के भैंसी देलकै 1 कुंटा, अपन घरवाली के सांसद बनल और सहित परिवार के बच्चा सबके रोजगारी तक नहीं दे सकलै। जी ई तऽ अपने पूरा निगेटिव जते बात है से अपने कहली, पॉजिटिव रूप में लेल जाय, जे पॉजिटिव रूप फेर अपने से पूछि रहल छी कि पॉजिटिव रूप में लेल जाय, आइ 14हम बलिदानी दिवस छै, अगर एकरा पॉजिटिव रूप में लेल जाय तऽ की उपलब्धि हासिल भेलै? आइ अपने सब मैथिली में अंतर्वार्ता लऽ रहल छी, एकटा उपलब्धि छै कि नहि? बाजऽ के स्वतंत्रता भेटलै, ई उपलब्धि छै कि नहि? अहाँ कहबै जे वाईफाई के शुरुआत भेलै लोकतंत्र के बाद, आईफोन एलै लोकतंत्र के बाद, जनकपुर में इंटरनेट सेवा के सुचारू भेलै मधेश आंदोलन के बाद, भारत में नरेंद्र मोदी प्रधानमंत्री बनलै मधेश आंदोलन के बाद, एकरा सबके उपलब्धि में गनब तऽ बैठ के गनू। हमर कहबै जे उपलब्धि ई होइतियै जे मधेश में शिक्षा और स्वास्थ्य निःशुल्क होइतियै, सबके लेल बराबर होइतियै। उपलब्धि ई होइतियै एक घर एक रोजगारी होइतियै तऽ उपलब्धि होइतियै। उपलब्धि ई होइतियै कि 2000 के साइकिल 2000 में बटैतियै, 14000 में नहीं बिल बनतियै, उपलब्धि होइतियै। उपलब्धि ई होइतियै जे गोल्ड स्टार के बिल 4000 में नहीं बनतियै, उपलब्धि होइतियै। उपलब्धि ई होइतियै जे मंत्री सब 4टा 5टा गाड़ी नहीं रख कऽ एकेटा गाड़ी रखतियै आ बाकी 3टा 4टा गाड़ी के पाई कोनो नर्सिंग कैंपस खोल देतियै, कोनो अस्पताल खोल देतियै, कोनो जगह पर नीक शिक्षालय खोल देतियै, कोनो जगह पर नीक वाचनालय खोल देतियै, कोनो जगह पर नीक महिला सबके लेल चाहे वाला कोनो स्वरोजगार के कार्यक्रम चलैतियै। उपलब्धि ई होइतियै जे जे विश्व के नेपाल से बाहर के देश के कोनो बड़का बड़का व्यापारी के आग्रह कऽ के मधेश में जमीन दऽ कऽ कोनो फैक्ट्री खोल देतियै, उपलब्धि होइतियै जे मधेश के युवा लेकिन ई सब करऽ के लेल, ई सब करऽ के लेल तऽ केंद्र सरकार रोकै छै ने। आइ जे प्रदेश सरकार के बात करी तऽ संहिता के बात करी, संहिता के बाद प्रदेश सब बनलै, 7टा ई प्रादेशिक स्वरूप में गेलै देश, लेकिन प्रदेश 2 के तऽ कोनो अधिकार नहि दऽ रहल छै, नहि कर्मचारी दऽ रहल छै, किछो नहि तऽ नहि दऽ रहल छै ने संघीय सरकार, तऽ की करऽ के छै प्रदेश सरकार? ई जे अहाँ गप कहि रहल छी सरासर ई झूठ छै। मधेश के प्राथमिक विद्यालय में मास्टर साहब किया नहि जाइ छै पढ़ाबे, और मास्टर के पढ़ाबे जाय के चाही, एहि के लेल प्रदेश सरकार नहि रोकै छै जे तू किया प्राथमिक विद्यालय में जाके ई कहलहिए जे मास्टर सब नहि पढ़ो। मधेश में अगर नहि, ओ सब तऽ कहै छै अधिकारे नहि देने छै ने, विद्यालय शिक्षा देखै के हमर अधिकार नहि छै, स्थानीय तह के अधिकार छै से कहै छै प्रदेश सरकार, हम केला कुछो करबै से कहै छै। ओ स्थानीय सरकार कतऽ पड़ै छै, ओ गाँव सब कतऽ पड़ै छै? ई सांसद सब ओ स्थानीय तह से वोट लेले छै कि नहि लेले छै? ई मुख्यमंत्री जे जीतल छथिन ओ मधेश से बाहर के कोनो प्रांत में जाके जीतल छथिन? हुनकर गाँव कोन जगह पड़ै छै? तऽ स्कूल में मास्टर के नियमित पठाबी, हॉस्पिटल में डॉक्टर नियमित रहे। मधेश में जिला शिक्षा कार्यालय में आबे वाला 12टा जे छात्रवृत्ति छै, 12 किस्म के, ओ मधेश के जनता के भेटे, मधेश में सेवा सुविधा के विस्तार करी, एकरा लेल कतऽ कोन देश के कोन सरकार रोक रहल छै? विकास करे के लेल रोकै छै, कमीशन खाय के लेल नहि रोकै छै। सड़क बनाबे के लेल सरकार संघ सरकार रोक देलकै ये, वृक्षारोपण करे के लेल संघीय सरकार रोक देलकै ये। मध्य जनकपुर के लोग जे आर्सेनिक वाला पानी खा रहल छै, ओ वाटर ट्रीटमेंट के लेल संघीय सरकार रोक देलकै ये। आ प्रदेश दू के मंत्री के एखुनटा एनजीओ के जे 3-3 करोड़ बजट जाइ छै, ओहि लेल संघीय सरकार नहि रोकै छै। ओ सामाजिक विकास मंत्रालय से जतेक अहाँके एनजीओ के पाइ गेल छै, अहाँ पता लगा लिअ कि तऽ कमीशन पाइ गेल छै कि तऽ मंत्री के अपन एनजीओ सब छै, ओकरा लेल संघीय सरकार नहि रोकै छै। ढेउआ कमा कऽ अहाँके जनकपुर में घरेरी किनऽ के घर बनाबे के लेल जे काज होइ छै, ओकरा लेल संघीय सरकार नहि रोकै छै। जनता के विकास के लेल रोकै छै संघीय सरकार, रोजगारी के लेल रोकै छै संघीय सरकार, मधेश में उद्योग खोले के लेल रोकै छै। ई सब जनता के कहऽ वाला भ्रम छै। कमीशन खाय के लेकिन लेल अपना घर में एतै ताहि लेल कोनो दिक्कत नहि छै, जनता के विकास करऽ में दिक्कत छै। स्थानीय सरकार जे छै ओहिमे नीक काज करऽ के लेल केकरो कोइ नहि रोकै छै। प्रदेश स्तर पर संचार माध्यम के लेल कॉलेज खोलऽ के लेल कोइ नहि रोकै छै। विद्यार्थी के कॉलेज में नीक से पढ़ाई होय, स्कूल में नीक से पढ़ाई होय, तलब ले वाला मास्टर सब समय में जाय, घंटी बजाय, पढ़ावे, ओकर परीक्षा के परिणाम नीक निकले, एसएलसी में चोरी नहि होय, एकरा लेल कोनो केंद्रीय सरकार नहि रोकै छै। जी, लेकिन अपने ई कहि अहाँके रहल छियै कि विमान जाहि आ अनुसार जमान से सबके जी चाही। जाहि अनुसार से उपलब्धि भेलै 2063 साल के माघ 5 गते के शहादत बाद कही आंदोलन शुरू भेलै, ताहिके बाद उपलब्धि सब भेलै, जकरा अपने कहि रहल छी कि ई पूरा नकारात्मक भेलै, एकरा ठीक से उपलब्धि भेलै ने, 71टा लोग, 71टा लोग मंत्री बनलै, उपलब्धि भेलै। नेता के परिवार में नागरिकता लेल लोग कोई बेरोजगार नहि छै, उपलब्धि भेलै। घर में भनसा करे वाला आदमी जे मधेश आंदोलन में चेहरा तक नहीं छलै दिखाई देले, मतलब नेता सबके लेल उपलब्धि भेलै, नेता सबके लेल उपलब्धि भेलै, जनता के किछु नहि भेटलै से अपने कहि रहल छियै। लेकिन अगर एहन बात छै तऽ बेर बेर वएह नेता सब, जे नेता के अपने कहि रहल छी, इंकित कऽ रहल छी कि ई सब अपन मधेश आंदोलन के शहीद के भावना अनुसार आगाँ नहि बढ़लै, तऽ वएह नेता सब बेर बेर 3-3 बेर तऽ चुनाव भेलै ने, संविधान सभा के चुनाव 2-2 बेर भेलै, ताहिके बाद संसदीय निर्वाचन के भेलै 1 बेर, तऽ किया वएह नेता सब फेर जीत किया आबै छै? देखियौ, ओहिमे से अधिकांश नेता एक बेर जोन क्षेत्र से जीत गेल छै, दोबारा ओहि क्षेत्र में नहि जाइ छै, दोसर निर्वाचन क्षेत्र प्रयोग कऽ रहल छै। अहाँके जानकारी अइ जे पुरना निर्वाचन क्षेत्र में जेतै तऽ ओकरा हार निश्चित छै। कैलाकि जनता के बहुत बात कहि कऽ, ठकि कऽ, फुसला कऽ, ओकरा सबके बहुत किसिम से कथी समझा कऽ वोट लेले रहै छै, लेकिन क्षेत्र में किछु नहि करै छै तऽ अगला बेर दोसर जिला के दोसर निर्वाचन क्षेत्र प्रयोग कऽ रहल छै। दोसर अहाँके जानकारी बताइ जे 64 में मधेसी जनअधिकार फोरम जोन संख्या में जीतल छलै, ओकर बाद के निर्वाचन में देख लियै कतऽ गेलै। काल्हि तक ले मधेश केंद्रित दल के नेता सब अलग अलग पार्टी चलबै छलै, ओ हैसियत रखै छलै। अखन सब खुमचैत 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 एके जगह पर आबि गेलै। अब हैसियत की छै, सामाजिक स्वीकृति की छै? अखन अहाँके बताबी जे एकेटा पार्टी में 8टा 9टा अध्यक्ष भऽ गेल छै। ओ स्थिति की छै, किया ओना भऽ गेलै? ओतेक बड़का जनाधार वाला मधेश आइ मधेसी नेता सबके समूह में चलय के लेल बाध्य किया कऽ देलकै? अहाँके जानकारी के लेल बताबी जे ई संविधान खराब छै, ई संविधान मधेश के पक्ष में नहि छै, हमर सबके स्वामित्व नहि स्वीकारलक, ओहि लेल काला दिवस मनाबे वाला नेता सब संसदीय पद गुमलैया, एकटा नौकरी गुम गेलैया, एकटा तलब गुम गेलैया, तऽ आंदोलन उतरि गेलैया। त्राहिमाम त्राहिमाम किया कर रहल छी मधेश में? संसद पुनर्स्थापना होबऽ के चाही जी। संविधान के दोसर कोनो प्रस्तावना खारिज नहि भेल छै, हुनकर सबके नियुक्ति चलि गेल छै, हुनकर सबके नौकरी चलि गेल छै, बाकी कोनो संविधान पर कोनो प्रस्ताव खारिज भेल छै? संविधान खारिज भेल छै? नहि भेल छै ने। खाली माननीय जी सबके तलब गुम गेलैया, 2-4टा माननीय के सरकारी पद जे स्कॉर्पियो छलै से छिना गेलै। ओतबे के लेल कहै छथिन जे अपने ई सब कहि रहल सब छियै कि उपलब्धि गुम गेलै। जनता ई दल सबके साइज घटा रहल छै, आब के दिन में और एकरा सबके साइज घटेतै जनहित में अगर काज नहि केलकै तऽ, से अपने कहि रहल छियै? ई तऽ तथ्यांक में दिखाई दे रहल छै जे मधेश केंद्रित दल सब 63-64 में कोन रुतबा में छलैया, अखन कोन रुतबा में छै, दिनानुदिन केना घटैत जा रहल छै। हिनकर सबके कानूनी मान्यता छलैया, सामाजिक स्वीकृति केना गुम गेलै? अब लोग सवाल करे लगलैया जे अहाँ जतेक के नियुक्ति देलियै ओहिमे अहाँके जातीय लोग मात्रे किया अइ, मधेश किया नहि अइ? अहाँ भाषण करै छी सौंसे मधेशके न्याय भेटैके चाही। अहाँके हाथमे कलम अबैया तऽ अहाँ खोजै छी हमर घरके लोक के है बाकी, नाता गोतामे के बाकी, हमर जात के लोक के बाकी। ई तथ्यांक बता रहल छै तऽ किछु जनता के लेल काज नहि करबै जी। तऽ मधेसी जनता ला विकल्प के छै? तऽ विकल्प तऽ दिअ पड़लै ने। आखिर आशा भरोसा तऽ वएह दल सब पर छै ने, वएह व्यक्ति सब पर छै, वएह चेहरा सब पर छै ने अखनो। छलैया, छै नहि, छलैया कोनो समय मे छलैया, लोग मानै छलैया जे फलना नेता निष्कलंकित छै। लेकिन धीरे धीरे लोग बुझे लगलै जे जे आदमी के मधेश मे कहियो कोनो चेहरा दिखाई नहि देलकै या, जे आदमी कहियो मधेश आन्दोलन मे नहि गेलै, जे एकोटा लाठी नहि खेलै, जे एकोटा पंचायती मे नहि बैठलै, जे कोनो किसिम के दंडित नहि भेल छलैया, ओहन ओहन पात्र सबके है न संसद पद बेचऽ के, ओहन ओहन पात्र सबके विभिन्न नियुक्ति दिवाबे के, ओहन ओहन पात्र सबसँ पाइ लऽ कऽ आओर किसिम के स्वार्थ लऽ कऽ ओकरा सबके जे व्यवस्थापन केलखिन, आइ नेता सबके वएह समस्या भारी भऽ गेल। हमरा बताबू, जे आदमी काल्हि तक मधेश के हम हमही छी नेता कहै छलैया, ओ आदमी परराष्ट्र मंत्री बनलै तऽ राजधानी के एगो विभाग जनकपुर मे किया नहि खोलि देलकै? किया पासपोर्ट लेबऽ के लेल लोकके काठमांडू आबऽ पड़ै छै? अहाँ पर्यटन मंत्री बनली तऽ राजविराज के एयरपोर्ट आ जनकपुर के एयरपोर्ट किया नहि ठीक से अगाड़ी बढ़लै? किया नहि बढ़िया बना सकली? अहाँ दोसर कोन जगह पर एयरपोर्ट बना देली? जनता पूछतै, जनता मूर्ख नहि छै, मौन छै। अहाँ जे कहलियै जे जनता के विकल्प नहि छै, जनता के पास विकल्प छै। काल्हि तक ले आस छलैया, अखन की छै जे कांग्रेस के विरोध कऽ कऽ अहाँ हमरा से वोट लेब आ फेर कांग्रेसे के वोट दऽ देबै, अहाँ मंत्री पद लऽ लेब, ओहिसँ तऽ बढ़िआँ है कि हमरा क्षेत्रमे कांग्रेस के प्रतिनिधि उठबे करै छै ने, हम डायरेक्टे वोट देबै। अहाँ एमाले के विरोध कऽ कऽ मधेशमे वोट लेबै आ फेर एमाले के लिखित समर्थन करबै आ एमाले के सरकारमे अहाँ 19 महीना मंत्री रहबै आ फेर कहबै एमाले ठीक नहि छै। अब जनता ओते बेवकूफ नहि छै। जनता के राजनीति वोट के भरिया नहि चाही, राजनीति बिचौलिया नहि चाही। अगर अहाँ जनता के लेल काज नहि करबै तऽ हरेक क्षेत्र मे कांग्रेस के उम्मीदवार भी उठै छै, नेकपा के उम्मीदवार भी उठै छै। तऽ जनता बेसी दिन भ्रम मे नहि रह सकै छै। हमर विश्वास है जे आबे वाला निर्वाचन मे अहाँ अपने ई कहि रहल छी जे दल सबके विरोध में, जे दल सबके विरोध में एक किसिम से मधेश आंदोलन भेल रहे कि ई दल सब अतेक साल तक राज केलकै, लेकिन मधेसी के जहिया भी अधिकार से वंचित रखलकै, वएह दल के घुमि फिर कऽ ई मधेसी नेता सब, मधेश मधेश के दल सब घुमि फिर कऽ ओकरे सबके आगा पाछा करै छै, तऽ किया नहि ओकरे सबके वोट देल जाय? मधेश जनता आब ओहि दिस जा रहल छै, से अपने कहि रहल छी। नहि, हम अपने के बताबी, 2067 साल चैत 19 गते 4 बजे समझौता केलकै एमाले संगे, फोरम केलकै। फेर 68 भाद्रो 11 गते 4 बुदे केलकै। फेर अपने के 72 ज्येष्ठ 25 गते 16 बुदे केलकै। फेर 72 असोज 24 गते 8 बुदे केलकै। फेर 2073 साउन 19 गते 3 बुदे केलकै। 2074 23 गते ज्येष्ठ 23 गते फेर 3 बुदे केलकै। 2074 ज्येष्ठ में फेर 3 बुदे फेर दोसर संगे केलकै, राजपा आ संगे समाजवादी। नहि तऽ ई जते समझौता भेल से तऽ आस पर कयल रहै ने, मधेसी के अधिकार से वंचित कयल छै, हुनका सबके अधिकार दियाबी, संविधान संशोधन कराबी, जी ई आवत आस तऽ छलै ने, तही आस पर केने छलै ने। एकेटा दल से अहाँ कए बेर समझौता करबै? एकेटा दल से अहाँ कए बेर सरकार में जेबै? एकेटा बड़का पार्टी संगे अहाँ मधेश के वोट कए बेर बटबै? आब कांग्रेस एमाले धोखा देलकै तऽ की करू? ओहि जे समझौता करै छै लेकिन ओहि अनुसार आगाँ नहि बढ़ै छै। कए बेर देलकै? 2050 साल पुस 5 गते नेपाली कांग्रेस संगे सद्भावना के पार्टी समझौता कलै, तऽ फेर ओही सरकार संगे अहाँ किया गेलियै? एकेटा कांग्रेस संगे 3 बेर, एके बेर एकेटा नेकपा संगे 3 बेर अहाँ किया गेलियै? अगर कांग्रेस के लोग बेमान छै तऽ कांग्रेस संगे अहाँके सहकारी उठ बस कथी के? विकल्प नहि तऽ छै, विकल्प तऽ नहि छै ने, तहु दुआरे तऽ गेल हेतै ने कि लागी सरकार में जालक नहि जेल ताल तक। कए बेर हमर कहबै जे अहाँ एकेटा पार्टी संगे कए बेर ठगायब आ किया ठगा रहल छी? मतलब अहाँके मंत्री बने के लेल कांग्रेस ठीक छै आ जनता के लेल बेठीक छै? अहाँके घरवाली के सांसद बनाबे के लेल एमाले ठीक छै, जनता के लेल बेठीक छै? अहाँके सार के जीएम बनाबे के लेल, अहाँके बहनोई के जीएम बनाबे के लेल, अहाँके बेटी के नौकरी लगाबे के लेल कांग्रेस एमाले ठीक छै, जनता के लेल बेठीक छै? मधेश आंदोलन में रातारात समझौता करे लेल कांग्रेस एमाले ठीक छै आ जनता के लेल बेठीक छै? जी। संघीय पार्टी के कोन पार्टी के कोन लोग जाके कहलकै है जे मधेश में रोड बनबै छै तऽ कमीशन नहि खो, मधेश में जे बेटी बचाओ बेटी पढ़ाओ कार्यक्रम चलबै छी तऽ ओहिमे तू सब कमीशन नहि खो? सर, विकास करे के लेल, सदाचार करे के लेल, चरित्रवान बने के लेल, न्याय करे के लेल कतौ दबाव नहि छै। आब जे 3-3 बेर मधेश आंदोलन भेलै, जी डॉक्टर साहब, जे 3 बेर मधेश आंदोलन भेलै, एहि बीचमे 8 बुंदे समझौता भेलै, ताहिके बाद फेर 22 बुंदाके समझौता भेल रहै, पहिले 22 ताहिके बाद 8 बुंदाके समझौता सब भेल रहै। तऽ ई समझौता सबके उपलब्धिके अखन देखल जाय तऽ की की उपलब्धि हासिल भेलै? देखियौ, मुद्दागत रूपसँ देखबै तऽ मुद्दाके सरकारीकरण भेलै, एकटा उपलब्धि। मधेशमे समस्या छै, ई राज्य और अन्य दल मानलकै, दोसर उपलब्धि। मधेश के लोग मेरिट बेस पर जगह सब पर आबि रहल छै, ई एकटा उपलब्धि छै। लेकिन जतेक चाह छलैया, जतेक सपना छलैया, जतेक लगानी छलैया, जतेक त्याग छलैया, ओहि बमोजिम खासे उपलब्धि नहि भऽ सकलै। मधेशमे एहि लेल आन्दोलन नहि भेल छलैया जे फलना आदमी 2 बेर उप प्रधानमंत्री भऽ जाओ। मधेशमे एहि लेल आन्दोलन नहि भेल छलैया जे फलनाके घरवाली माननीय भऽ जाओ। मधेशमे एहि लेल आन्दोलन नहि भेल छलैया, एहि लेल शहादत नहि देने छलैया जे फलना के बेटा पीए बन के अब खूब झोरा में पाइप उठाबो। जी, तऽ आब होते की, आब की अपने के की लगैया जी, अपने के की लगे आब की हुए के चाही? अगर मधेसी के अधिकार नहीं भेटल छै तऽ मधेसी आब करते की? जी देखियौ, हम बड़ा प्रश्न छी जे मधेश के आम जनता पहाड़ी पार्टी से लूटल और मधेसी पार्टी से ठगल लोग छै। मधेसी दल मधेसी जनता के नाम पर एकटा राजनीतिक उपभोक्ता समिति बना लेलकै जे जनता के लेल काज नहि करब, जनता के नाम आयल बजट में से कुछ न कुछ हाथ में रहे के चाही। एकटा सोख्ता समिति जकाँ, एकटा उपभोक्ता समिति जकाँ ई सब दल नहि बन सकै, सब राजनीतिक बिचौलिया बन के रहि गेलै। ई सब एकटा मंत्री पद के लागी, दूटा मंत्री पद के लेल है ने सर्वस्व बुझाबे लगलै। मधेसी जनता के भूमि, मधेसी के भावना, मधेसी के भविष्य संगे ई सब साट लेलकै, मंत्री पद के, संसद पद साट लेलकै। ई सब जनता के ठगलकै। हमरा बताउ जे प्रदेश 2 में आइ तऽ 100% मधेसी जनता के सरकार छै ने? मधेसी महिला के लेल की भऽ रहल छै? मधेश में किया नहि एकटा नीक कॉलेज खुलि रहल छै? मधेश में किया नहि बढ़िया अस्पताल खुलि रहल छै? मधेश के लोक सब किया विदेश जा रहल छै? ओकरा रोकय लेल किया नहि छलफल करै छै? जी, तऽ आब की हेतै? अपने के की लगे आब की होतै? जी अजय सर, अजय सर, अगर बड़के पार्टी जकाँ, अगर पहाड़िए पार्टी जकाँ, अगर दोसरे दल जकाँ अगर अहूँ ठगि रहल छी, तऽ हमरा सबके 2टा ठग किया चाही? अगर कांग्रेस जकाँ, अगर एमाले जकाँ, अगर राप्रपा जकाँ अहाँ मधेश के झुका रहल छी, तऽ हमरा सबके 2टा झुकाबै वाला लोक कैला चाही? अगर ओ सब लूटी छलै, अहूँ लूटि रहल छी, तऽ हमरा सबके 2टा लुटेरा किया चाही? किया चाही हमरा सबके? अगर ओकरे जकाँ अहूँ छी तऽ उहे ठीक छलै ने पहिले जकाँ, 2टा किया चाही हमरा सबके? पहिले पहिले 10% 15% कमीशन खाइ छलै लोक, अखन 80% तक कमीशन खायके चर्चा छै। अहाँ केकरा लूटि रहल छी? अपने गाँव के, अपने के शहर में भेल नाला के विकास में विकास बजट घुस खाइ छी, अपने गाँव के किसान के लेल सिंचाई के लेल आयल बजट में घुस खाइ छी, अपने युवा सबके स्वरोजगारी के लेल आयल विषय में घुस खाइ छी, अपने बहिन बेटी के शिक्षा के नाम पर आयल पैसा पर घुस खाइ छी। तऽ ई जते अपने कहलियै तऽ अपने के ई लगैया कि मधेसी जनता जाहि अनुसार से खबरदारी करऽ के चाही, 14 साल तऽ बीत गेलै ने, तऽ जाहि अनुसार से खबरदारी करऽ के चाही कि एहन किस्म के ब्रह्मलूट भऽ रहल छै, एहन किस्म के पद के दुरुपयोग भऽ रहल छै, मधेसी के अधिकार नहि देल गेलै, जाहि अनुसार से आंदोलन भेलै उपलब्धि हासिल नहि भऽ रहल छै, जे सब नेतृत्वकर्ता सब छै ओ सब मधेसी के जनभावना अनुसार आगाँ नहि बढ़ि रहल छै, तऽ मधेसी जनता किया नहि आवाज उठाबै छै, किया नहि खबरदारी करै छै एहि दल सबके? देखू, खबरदारी कऽ रहल छै तऽ खबरदारी तऽ निर्वाचने मे करतै। तऽ अहाँके याद हैत जे 64 साल के निर्वाचन में जोन संख्या में मधेसी दल सब जीतल छलैया, आइ कोन अवस्था में छै? पहिले मधेसी नेता सब पर जतेक सम्मान छलैया, जतेक आदर छलैया, आइ ओ सब कोन अवस्था में छै? पहिले मधेश के मंत्री सबके जोन हैसियत छलैया, आइ ओ सब कोन अवस्था में छै? ओ सब एकीकृत भऽ रहल छै, अखन जुटि रहल छै। पहिले फूटल छलै, पहिले मधेसी मोर्चा छलै, 6-6टा छलै, 7-7टा छलै, अखन तऽ सब एकजुट भऽ रहल छै और एकताबद्ध भऽ रहल छै। स्वाभाविक छै ने, स्वाभाविक छै। ई तऽ सकारात्मक बात छै ने। जी, असुरक्षित होबै तऽ अहाँके एकजुट होइ पड़त, विकल्पे नहि छै। मतलब अपने ई कहि रहल छी कि असुरक्षा के कारण से एकजुट भऽ रहल छै ओ सब, असुरक्षा के कारण से। जे 100 से बेसी मधेसी मारल गेलैया, ओहिमे एक तरफ माओवादी छलैया, दोसर तरफ फोरम छलैया। आइ बाबूराम भट्टराई के अध्यक्ष स्वीकार करे से पहिले गौर के लोग के न्याय किया नहीं भेटलै? जनता नहीं पूछतै? जनता कतेक बड़का मूर्ख बुझै छी सब लोग। जी डॉक्टर साहब, आब शहीद के विषय में चर्चा करब। जेनाकि 117 गोटे शहादत देलकै, शहीद परिवार के जो बात करी तऽ शहीद सबके केना कऽ अपने याद करै छियै आ शहीद परिवार के की की भेटलै, एहिके अपने कोन रूपे लऽ रहल छियै? देखियौ, मधेशके शहीदके सबके परिवारके हम हृदय से नमन करै छियनि, आदर करै छियनि, हुनका सबके स्मरण करै छियनि। हुनकर सबके त्यागके कारण से राजनीतिमे रूपांतरण भेलै, लेकिन ओ रूपांतरण शहीदो परिवारके घर तक नहि पहुँच सकलै, जनता तऽ दूरके बात छै। आइ शहीद परिवारके आर्थिक अवस्था जर्जर भऽ गेल छै। शहीद परिवारके लोकके रोजगारी, शिक्षा, स्वास्थ्यके चिन्ता प्रदेश सरकार नहि केलकै। इएह नेता सब छै जे कहले छलैया जे तू हमरा सबके वोट दे, अगर हमर सबके सरकार बनतौ तऽ 50-50 लाख रुपए देबौ, एकोटा के नहि भेटलै। इएह सब कहले छलैया जे शहीदके रोजगारी देबौ, कतहु नहि भेटलै। एकरा सबके तऽ इहो नहि पता हेतै जे शहीद परिवार सबके घर कतऽ छै, एकर सबके परिवारके सदस्य सब कोन अवस्थामे जी रहल छै, ई नेता सबके नहि पता हेतै। ई सब शहीदेके मात्र नहि ठगलकै, हमरो सबके ठकलकै। मधेशके बुद्धिजीवीके, मधेशके सशस्त्र समूहके, मधेशके नागरिक समाजके सबके ठगलकै, मधेशके मीडियाके सबके ठगलकै। आइ स्थिति एहन भऽ गेल छै जे मधेशके नाम पर 117टा शहादत भेलै, ई सब 71टा मंत्रालय लेलकै। और अहाँके जानकारी के लेल बताबी कि मधेश के नाम पर 32टा समझौता कैले छै ई सब, 32टा समझौता केंद्र से। आइ के समय में शुरू से 2050 साल से लेके अगर आइ तक जोड़बै तऽ एकर सबके 32टा समझौता भऽ गेल। आब शहीद परिवार के जो बात करी तऽ आब शहीद परिवार के बात करी तऽ किछु राहत तऽ जरूर भेटल छै। तेनाहिते परिवार के एक गोटे सदस्य के रोजगारी के व्यवस्था सेहो कयल जा रहल छै, तऽ ई तऽ उपलब्धि छै ने, किछु तऽ भऽ रहल छै ने। कतेक साल के बाद, कतेक साल के बाद रोजगारी के व्यवस्था हेतै? 71टा मंत्रालय में अगर एखनो टा के रोजगारी देले रहतियै तऽ शहीद परिवार 117 छलैया। अहाँके जानकारी के लेल बताबी जे 71टा मंत्रालय में एखन आदमी के रोजगारी देले रहतियै तऽ आइ शहीद परिवार में अधिकांश लोग रोजगार हो गेल। हम सिर्फ संघ के बात कर रहल छी, प्रदेश के छोड़ि दियौ। एकटा मंत्री जे 10 आदमी के संगे पाइ लऽ कऽ पद बेच सकै छै, ओ आदमी मधेश के शहीद परिवार के नौकरी नहि दे सकै छलैया। कतेक दिन अहाँ झूठ के खेती करबै? कतेक दिन अहाँ कहबै जे पहाड़ी कर्मचारी छलै ताहि लेल नहि काज कऽ सकली? लोग नहि पूछत जे अहाँके पद बेचऽके लेल पहाड़ी कर्मचारी सहयोगी छल, घूस खायके लेल सहयोगी छल, चेक साटैके लेल सहयोगी छल, अहाँके गाड़ी किनैके लेल सहयोगी छल, आ मधेश के जनता के लेल काज करैके लेल असहयोगी भऽ गेल? लोग नहि पूछत जे अहाँ कहै छलियै जे ओली सरकार मधेश विरोधी छै, तऽ अहाँ 17 महीना ओली सरकार के संगे ओकरा बगल में बैठ के मधेश के लेल की करियै? नहि पूछत लोग। लोग नहि पूछत जे एमाले मधेश विरोधी छै कहि कऽ अहाँ ओतेक बड़का आंदोलन केलियै और जितला के काल्हि भऽ कऽ लिखित समर्थन केलियै, राजपा के लोग से नहि पूछते लोग? अतेक बेवकूफ छै जनता, अतेक मूर्ख छै जनता? अहाँ ओना सोचै छी जनता सबके, एकरा सबके किछु पता नहि छै? शहीद परिवार के जे बाकी सदस्य छै, जीवित सदस्य छै, ओ अपन लाश के हिसाब नहि लेतै? अहाँके परिवार के रोजगारी करऽ के लेल मधेश आंदोलन भेल छलैया? नेता के व्यक्तिगत समृद्धि के लेल मधेश आंदोलन भेल छलैया? कि मधेशे के लेल आयल विकास के बजट में से 80% कमीशन खाय के लेल मधेश आंदोलन भेल छलैया? जवाब नहि देबऽ पड़तै? जनता के पैर में चप्पल नहि छै आ मंत्री 2.5 लाख के मोबाइल बोगै छै, जनता नहि पूछतै? जनता के बाल बच्चा 20,000 22,000 के लेल विदेश जा रहल छै, उम्हर से लाश के रूप में काठ के बाकस में लौटे छै, और अहाँ 600 टा गाड़ी लेके घूम रहल छी, जनता नहि पूछतै? सब दिन अहिना रहतै मधेश? मधेश के लोग जे श्रम करे के लेल दुबई, कतार, मलेशिया जा रहल छै, तऽ ओ सब खाली पाइ मात्रे नहि लबै छै नेपाल। ओहिठाम के नेता केहन होय के चाही, ओहिठाम के व्यवस्था केहन होय के चाही, ओहिठाम के पुलिसिंग केहन छै, ओहिठाम के विद्यालय केहन छै, ओहिठाम के अस्पताल केहन छै, ओहिठाम के रोड केहन छै, ओ सब देख के लौट रहल छै। तऽ विदेश से लौटऽ वाला युवा सब जे मधेश में काल्हि लौट के आबि रहल छै, हुनका सबके जे मन में सवाल रहतै, ओ सवाल ई नेता सबके कोना जवाब देतै? नेता सबके बुझऽ के चाही जे अगर जनता के पक्ष में काज नहि करबै तऽ जनता हमरा सबके खेहारि देत। अपना घर के लेल आबै वाला बजट, यानी कि मधेश के लेल जे संघीय सरकार छै वा प्रादेशिक सरकार छै, जे बजट आयल छै, ओ बजट जे मधेश के लेल आयल छै, तऽ मधेश के लेल आयल बजट में भ्रष्टाचार करनिहार केहन नेता हेतै? मधेश के लेल आयल बजट में बिल बना बना कऽ अपन घरे पाइ लऽ जाय वाला नेता, ओ कोना मधेशवादी नेता हेतै? अपने बेटा के अपने मंत्रालय में पीए जकाँ रखि कऽ आ काम देबऽ से पहिले 30% 40% पाइ दे आ तब हम बाबू के कहबै तोरा काम देवा देबौ, एहन कहऽ वाला नेता आ कहऽ वाला ओकर बेटा, ई दुनू कोना मधेशवादी भऽ सकै छै? जी, ई तऽ आरोप लागि रहल छै। कोना मधेशवादी हेतै? जी, ई बहुत दुर्भाग्यपूर्ण ई आरोप नहि छै। छै, अपने कहि रहल छै। जी। नहि नहि, ई आरोप जी। नहि छै, बिल्कुल आरोप नहि छै। हमरा जानकारी मे अइ कि मधेश के प्रदेश 2 के मंत्री सब 80% तक कमीशन खाइले छै। कथी मे? तऽ मधेश के लेल आयल बजट मे छै। ओ सब के अहाँ कोन रूप से नैतिक रूप से कोना अहाँ मधेशवादी कहि सकै छी? तऽ हमर ई कहब अइ जे मधेश के जनता के लूटनाइ, मधेश के जनता के ठगनाइ, मधेश के नाम पर आयल बजट के हड़प लेनाइ, ई मधेशवादी चरित्र नहि छै। एहन नेता सबके अब जनता सब दंडित करतै। जी। ई लोग आब अंत बचाव करे के लेल दूटा बात कहै छै। की कहै छै जे केंद्र में अरबो खाइ छै तऽ नहि, हमसब करोड़ो खा लेली तऽ की भऽ गेलै? तऽ केंद्र के लोग खाइ छै, अगर अहूँ खबै तऽ हमरा सबके दूटा खाय वाला लोग किया चाही? एकेटा ठीक छलै। हिनकर सबके दोसर की रहै छै? हिनकर सबके दोसर के रहै छै जे हिनकर जात के लोग सब ओहि चीज के प्रतिवाद करै छै, है ने? जे बड़का पार्टी सब तऽ एहिना करै छै, तऽ हमसब केलियै तऽ की गलत केलियै? तऽ बड़का पार्टी जहिना करै छै, अहूँ सब अगर ओहिना करबै तऽ बड़के पार्टी ठीक छलै ने? अहाँ किया चाही हमरा सब? तऽ जनता धीरे धीरे बुझऽ लगतै। और हिनकर ई हिनका सबके अगर चाल चरित्र में सुधार नहि हेतै तऽ अहाँ निश्चिंत रहू, ई सब अब इतिहास के पन्ना में सीमित भऽ जेता। जी, आब अंत अंत जनता के नहि जी ठकि सकै छी, सब दिन झूठ नहि बाजि सकै छी। जी, आब अंत अंत दिसियो चलि आयल छी। अंत में आब हमर की आग्रह अइ? जी, अंत में चलि आयल छी। अपने सब एकटा अंत में प्रश्न हमर जी, आग्रह की अइ? अपने मधेश आंदोलन आ मधेशवाद के विकास क्रम, एहि पर पीएचडी अपने केने छियै, एहि पर बहुत अध्ययन अनुसंधान अपने केने छियै। अब जेना बहुत फेरिस्त अपने सुनलियै कि ई कारण छै, ई सब छै, अतेक नकारात्मक बात सब अपने कहबे केलियै कि उपलब्धि हासिल नहि भेलै, जे अनुसार के बलिदानी भेलै उपलब्धि हासिल नहि भेलै, से अपने कहबे केलियै। जनता के लेल सुझाव, मधेश के दल के नेता सबके लेल सुझाव अगर देबऽ पड़े तऽ की की रहतै सुझाव अंत में? देखू, सबसे पहिले हम मधेश के नेता सबके आग्रह करबै, विनती करबै जे अपन माटि पानि के संगे अन्याय नहि करू। सबसे पहिल जे अहाँ मधेश के संगे न्याय करियौ, अहाँ मधेश के अभिभावक बनू, मधेश के जनप्रतिनिधि बनू, निधिपति नहि बनू। पहिल सुझाव नेता सबके जे मधेश में जतेक शहादत देले छै ओ अहाँके घरवाली के, बाल बच्चा के, सार के, गर्लफ्रेंड के, है ना, अहाँके बहनोई के, अहाँके भतीजा के नियुक्ति करे के लेल आ ठेकेदारी करे के लेल मधेश में शहादत नहि भेल छै। ई बात में, ई बात के समय में बुझि जाउ। अगर जनता अहाँके बुझाबे लागत तऽ अहाँके भागऽ के पैरा नहि भेटत। ई पहिल आग्रह हुनका करबै। दोसर, मधेशक बुद्धिजीवी सबके हम आग्रह करबै जे निगरानी बढ़ाउ। मधेश के लेल आयल एकोटा बजट में भ्रष्टाचार नहि होइके चाही। मधेश के लेल आयल एकोटा परियोजना मधेश के विरुद्ध में प्रयोग नहि होइके चाही। मधेश के लेल आयल एकोटा संभावना मधेशी जनता के विरुद्ध में प्रयोग नहि होइके चाही। ओहि लेल निगरानी बढ़ाउ। ई हम मधेश के बौद्धिक लोक सबके आग्रह करबै। मधेश के जनता के आग्रह करबै जे नेता जातीय बात करैया, जे नेता परिवार से ऊपर नहि उठि सकल, जे नेता पद पैसा आ परिवार के मात्रे राजनीति सोचैया, हुनका सबके सामाजिक बहिष्कार करू। ओ कतबो मीठ बाजे, कतबो नीक बाजे, कतबो नीक सपना देखाबे, ओकर सबके चाल चरित्र पता लगाउ जे ई सब हमरा आंगन में आके की बजैया आ व्यवहार की कर रहल। ई सब व्यवहार के मूल्यांकन कयल जाय, एम्बुलेंस नहि दऽ सकलै, व्यवहार के मूल्यांकन कऽ के मात्रे वोट देल जाय। जी, गाँव में एकटा एम्बुलेंस नहि छै, लेकिन हिनका सबके 3टा 4टा गाड़ी छै। हमरा बताउ जे गाड़ी एकेटा पर चढ़ित हेतै ने, बाकी 4टा गाड़ी के जगह पर 4टा एम्बुलेंस कीन लेले रहतियै तऽ गाँव के लोग के कतेक राहत होइतियै। तऽ अहाँ जनता के लूटै छी आ जनता के लेल राजनीति करै छी, कके जनता के जे कहै छियै ई भ्रम अब अहूँ छोड़ि दियौ आ जनतो सब पते आइ छोड़ि देलै। जी। नहि तऽ अहाँ देखबै जे जनता समाजवादी पार्टी निर्वाचन अबैत अबैत ई पार्टी द्वंद्व में चलि जेतै, ई पार्टी फूटि जेतै, पार्टी सर्वनाश हो जेतै। ई सब जे नाम जसपा रखले छै, जसरी पनि सत्तामा पुग्नु पर्ने पार्टी, ई जसपा ई बेसी दिन तक नहि रह सकतै। जनता के अहाँ बेसी नहि ठकि सकै छी। हम अहाँके उदाहरण बताबी, एक काल्हि मलंगवा में एकटा कार्यक्रम भेल छलैया, हमरा लज्जा बोध भेल ओ कार्यक्रम देख कऽ, जे मधेश के जसपा के नेता जे मंच पर से कहै छलै जे हमर सबके समानता के लड़ाई है, उ नेता जनता से 7 फीट ऊपर के ऊंचाई पर बैठल छलैया। ऊपर छत छलैया आ नीचा गद्दा छलैया नेता सबके, आ जनता जे सुनै छलै भाषण हुनका सबके ऊपर खुला आकाश छलैया आ जनता जमीन पर कुछ आदमी के प्लास्टिक भेटल छलैया, कुछ आदमी भुइयां में बैठल छलैया। व्यवहार में सेहो समानता हेनाइ जरूरी छै। समानताके बात एना होइ छै? अहाँ जनताके समानताके गप कहि रहल छी आ अहिनो असमान व्यवहार कऽ रहल छी। अहाँके ऊपर छत अइ, अहाँ नीचा डसना पर बैठल छियै आ जनता भुइयाँमे बैठल छै आओर अहाँ कहै छियै समानताके गप भऽ रहल छै। ई बात जे हम उठेलियै तऽ जसपाके पार्टीके कुछ लठैत सब कहै छै जे बड़को पार्टी तऽ अहिना करै छै। तऽ बड़का पार्टी जेना करै छै अहूँ ओहिना करै छी तऽ अहाँ हमरा केना चाही? बड़के पार्टी ठीक छै। जी जी, बहुत बहुत धन्यवाद डॉक्टर साहब। धन्यवाद, प्रणाम सर। दर्शक वृंद, ओ छलथि डॉक्टर राजेश अहिराज। आइ 14हम बलिदानी दिवस, मधेश आंदोलन, पहिल मधेश आंदोलन भेला 14 बरस भऽ चुकल छै। एहि अवधिमे उपलब्धि की भेलै, मधेसी जनताके की सब भेटलै उपलब्धि, एहि विषयमे चर्चा करै छलियै। जेना ओ कहि रहल छलथि कि उपलब्धि प्रायः शून्य छै, बहुत कम उपलब्धि छै, लेकिन नेता सब एहि उपलब्धिके भजाबऽमे कोनो किसिमसँ पाछा नहि पड़लै, से हुनकर कथन रहै। आइ हुनकासँ इहे 14हम बलिदानी दिवसके उपलब्धि पर चर्चा करै छलियै। बेस तऽ नमस्कार।